अनाबू ने। कथी ले काम छौ? के छियै अहाँ यौ? नहि देखै छी ककरो। देखैमे बड़ी नीक लागै छियै। सुनू ने, एकटा गप छै अने। कहू ने, कोन गप छै? अने यौ ने। हम नहि आबै। आ नया छै कि ई घरमे? पहिले नहि देखै छलहुँ, छत पर आयल छलियै कपड़ा लाबऽ। यौ, अने यौ ने, एकटा गप छै यौ। यौ, कोन गप? अनाबू ने कहै छी। जेबै लग नजदीकमे तब ने कहब। कौन हो तऽ नहि कहै सुनू ने, कहै छी एकटा गप, देखैमे अहाँ बड़ी नीक लागै छै, की बात छै? एहन लड़की नहि देखै छी। देखने छियै, लेकिन अहाँ जकाँ नहि देखने छियै। हम रोज एहिठिना आबै छी, अहाँके देखते नहि छलियै, ओहि दुआरे अभी देखलहुँ, नजर गेलै अहाँके तऽ अनाबू ने एक बेर, अहाँसँ बात छै। आबू ने। कोइ नहि अहाँके अहाँके नाम देखै छी, पानि नहि छै तऽ आबू ने, एकटा बात कोइ छै। बोला के ककरो ने। अहाँ देखैमे बहुत नीक छै, हमरा पसन्द छै। पसन्द होतै। आबू ने, एकटा बात छै, आबू ने। नहि आबू तऽ। यौ। एना की करै छी? ई के चिन्है छी कि आबू ने, आबू ने। तोरा जब कहलियौ एक से बेर जे ई नहि पिन जीन्स आरू उहे जे बियाह नहि भेल रे, ओहिठाम रुक, एक मिनट, एक मिनट, ओहिठाम रुक, रुक। हम कपड़ा लारै छियै। रुक एक मिनट। तोरा जब एक से दिन कहलियौ, गाम गाम घर नहि छियै, शहर बाजार छियै, तू जीन्स बा पिन्है छी, तोरा लाज शरम नहि छौ? हाँ, मौगी भेल चल सीधा नहि छौ एको रत्ती। चल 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 चल। जाइ छियौ। तू ओहिठाम रुक। जाइ छियौ। तू ओहिठाम रुक, ओहिठाम रुक रे। तू ओकरा की पूरा छोड़ी समझ के सिखाबैत रही? के छियौ? ओ हमर कनिया छै, ओ तऽ बाजार ले तऽ ओ जींस पेंट पहिरे लागल। जींस पेंट पहिर, हम तऽ छौड़ा छियौ। छौड़ा छियै? हम कहलियै- तू ओकरा ओहिठाम से ठाड़ा भए कऽ जींस पेंट लगेने रहै, हम कहै छियै छौड़ा ओ छियै। जींस पेंट लगेने रहै कि कुछो लगेने रहै, हमर कनिया के हमर छत पर कऽ कनिया छियौ? कनिया ने। वएह पूछै छलियै हम। पूछै नहि छलियै। ओ तू मारै छै के हो? बेसी भाई। कुछो ओकरा कहलियै पहिले, पूछऽ तऽ। काटि मारै दिअ। छै के तू? ओ गेलै, ओकरा रूम में नहि निकलल, रूमे में बैठल, रूम ओकरा नहि निकलल। तोरा घर घर चुप! मे एहन श्रृंगार के चुप! रखना छ? चुप, मुँह बंद कर। ओकरा रूम में नहि निकलल, कहलकै छत जाइ छै घुमै लए, तऽ की भेलै कि ओकरा किस के नहि करली रे? हम तऽ कपड़ा लारै छी। अयो, बात सुन ले टा, तू कपड़ा लारै छली। देखै तऽ हम कपड़ा लाबि कऽ एखन जस्टे अना माथा देखलियै नीचामे, तऽ हैया देखलियै ओ के छै। देखली तऽ एना एना इशारा दऽ कऽ बोलबै छै। इशारा नहि देलियै। कहै छली हाथ हरन दे, बुझली, बात करना छै, बात करना छै, यहाँ बात करना, यहाँ बात करना छै। आँय? सुन अब तऽ पला, तू सुन भाग। नहि मारऽ ने, मारै छै कहियो। आइ के बाद फेर रोज के भी नहि, केकरो ना। तू छत पाबै छी या छोड़ी सब जिसका भेल? नहि जिसके आँय? बाद, आइ के बाद नहि आइ जिसके। फेर जिसके भी? नहि, नहि। तऽ 5 बेर कान पे उठबे चले। छोड़ि देना, आइ के बाद नहि जिसके बो। देखी बा, हमर जब सबके छै ने तऽ हम कोनो चिन्है छियै, हमर कनिया बुझि छै। गेलियै। ओकरा हम अपन जानस बेसी मानै छियै। एक बार सबके मौका दै छै। हरियो, चल, कान पे उठबे, चलो, कान पे उठबे, कान पे जल्दी। छोड़ि देलहो, पाँच- टांग होतौ। कान पे जल्दी उठबे, नहि तऽ फेर मारि देबौ। आइ के बाद नहि कहू। कहलियौ कान पे उठबे ना। आइ के बाद नहि कहू। उठबी कि हम उठेबो? नहि, आइ के बाद ले, आइ छोड़ि दे। कान पे उठबे जल्दी, कहलियौ, एक बेर पकड़ देबो। नहि मारऽ, हम पकड़ि दै जल्दी छियै। जल्दी पकड़। एक, नीक से बैठ, नीक से बैठ। दुई, हाँ, चल। भए गेलो तऽ 5। यक्कै चल, दुई बेर। 5 भए गेलो। कहलियौ कर और मारि खेबी। और कर, और कर। भए गेलो 3। कहि कहि दे, दीदी, गलती भए गेलै, कहि जल्दी, कहि। ले दीदी, गलती भए गेलै, आइ के बाद। आइ के बाद ककरो नहि जिसके आइ के बाद केकरो नहि जिसके। से हमर दीदी छियै। सिर्फ 5 रुपया, सब हमर दीदी छियै। अब अब कहाँ गेलै मुँह फेर से? फेर कहि, कहि, तू हमर दीदी छियै। तो हमर दीदी छी। आइ के बाद नहि जिसके भी। आइ के बाद नहि जिसके बोले। आइ के बाद ई देखलियौ छत पे आयल अभी तऽ काज सीधा फेर तोरा बुझलियै ने? छत पर नहि आबऽ दहो। ओ हमर कनिया छै, हमर जान छै, जतऽ जतऽ जेतै। ई हमर छत छै। लेकिन तोहर छत छियौ। कपड़ा तू कपड़ा अखन लारे नहि अपना। तू अखन के बाद नहि एबही। तू अखन के बाद छत पर देखलियौ ने तऽ नहि। दुनू आँखि तोरी काटि लेबौ, बुझली जखन ने? ओकरा देखबो, हम अंदर चलि जेबै, नहि अबो। तू एबे ने करे छत पर, ओ नहि हरदम एबै। छत पर रहतै, बुझली? नहि एबै। चल निकल। कपड़ा लारि कऽ चलि जेबै। चल निकल। ले जाय। चल निकल। चलू तऽ मारि खेलकै आ तू जाके बाद जींस पेंट पिन्ह ली आ छत वाली तोरा काटि के फेंक। चल जल्दी चल, तोरा बड़ देख, जल्दी चल, जल्दी चल ना, कहै छियौ चल ना, चल ना। बाप गो बाप, एहन मारि कहियो ने बाप जिंदगीमे खेने रहियै। गो दादा, गो दादा, बड्ड मारि मारलकै एकर घरवला। की पता एहि छौड़ीके एकरा मौगी बियाह भए गेल छै, एकरा मौगी घरवला छै। हे भगवान, एहि दिनसँ कोनो छौड़ीके हम नहि जिसकेबै। हम कान पकड़ै छियै, एहन काम नहि करबै हम। आइयो काल्हि तऽ भगवान देखै छियै, छौड़ा सब नहि जींस लगा लै छै, छौड़ी जे चिन्हेबो नहि करै छै छौड़ी छियै कि छौड़ा छियै। एहिके बाद हम ककरो किछो कहबै, जाइ छियै हम।